जय मिथिला, हम स्नेहा झा और अपने सब देख रहल छी मिथिला मिरर। हमसब एखन अररियामे छी और अररियामे जे मिथिला हाट बनलैए ओकर चर्चा दूर दूर तक छै, किएक तऽ हमर सबके जे संस्कृति छलै, हमर सबके जे शब्द सब छलै ओ विलुप्त होइ छलै और ओकरा एकत्रित कऽ कऽ एकटा एहन जगह बनायल गेलै जकरा देखऽ लए दूर दूरसँ लोक आबि रहल छथि। भनसाघर शायद हमसब भूलि गेल रहियै कि हमर सबके जे रोजी रोटी छै या हमसब जखन जतऽ भानस करै छियै ओकरा भनसाघर कहै छै। रसोई आओर किचन ओकरा तेना रिप्लेस कऽ देलकै जेना हमरा सबके पते नहि चलल जे हमर सबके ओ भनसाघर छलै जतऽ माँ, काकी, दाइ सब खाना बनबै छलखिन। ओतऽ ढेकी, ओतऽ जाँत, ओतऽ उखड़ि समाटके इस्तेमाल होइ छलै आओर तखन स्वादिष्ट भोजन तैयार होइ छलै। एखन हमरा सब संगे बिहार बिहार सरकारक जल संसाधन एवं जनसंपर्क, सूचना एवं जनसंपर्क के मंत्री संजय कुमार झा जी छथि। हुनकासँ बात करब आओर जानब जे एहन नीक सोच केना एलै सर अहाँके दिमागमे जे एहि तरहके किछु चीज बनायल जाय जतऽ लोक दूर दूरसँ देखऽ लए आबै जकरा। शुरूमे तऽ अहाँके ध्यान हैत जे जल जीवन हरियालीके कॉन्सेप्ट एलै आओर जल जीवन हरियालीमे भेलै जे पोखरि इनार सबके डेवलप कयल जाय। जे सामनेमे तऽ पोखरि देखै छियै ओ बड़ा बड़की पोखरिके नामसँ फेमस रहै आओर ओ 1/4 1/5 बचि गेल रहै, तऽ ओकरा डेवलप करै लए हमसब मने हम शुरू केलियै। फेर किएकि हम देशो आओर दुनिओमे बहुत चीज देखने छी, तऽ हमरा आयल जहन एहन चीज एतऽ छै तऽ एकरा किए नहि, जेना दिल्लीमे हाट छै तऽ ओहि तर वजह ओहि तर्जपर किछु डेवलप कयल जाय। आ हम फेर एकटा जे आर्किटेक्ट होइ छै तिनका अनलियनि एहिमे आओर पूरा हमसब एकटा कॉन्सेप्ट डेवलप केलियै। शुरूमे तऽ अपनो ओतेक लोकके नहि होइ छै जे भाइ गाँव छी, शहरो नहि छी। आओर फेर जल संसाधन विभागे लार्जली काज केलकै हँ, या हम अपन जे एम एल सी छी ओकर जे हमर personal fund M L C वला ओ फण्ड लगाकऽ एकरा हमसब डेवलप केलियै। आओर हमरा लगैए ई 1.5-2 सालमे ई पूरा ऑलमोस्ट लग डेवलप कऽ कऽ तैयार भऽ गेलै हँ। आओर एहि साल मुख्यमंत्री नीतीश कुमार जी जनवरीमे अपन समाधान यात्रामे आयल रहथिन तऽ ओहिमे एकरा ओकर उद्घाटन केलखिन एहिठाम ओहि चीजके। तऽ हमरा लगैए एकटा दिमागमे जरूर रहए कि हमसब मिथिला आओर मिथिलासँ बाहरो रहिकऽ जे देखलियै तऽ हमरा सबके हरदम ई लगै छलए, हमरा एहन बहुत लोकके लगैत हेतै जे अमेरिका वगैरह जेबै तऽ अहाँके देखबै जे ओतुका जे म्यूजियम छै से 100 वर्ष पुरान चीज राखिकऽ, 200 वर्ष पुरान चीज राखिकऽ, आ ओकरा सबके ओहिमे प्राइड फील होइ छै जे 200 सालके इतिहास अछि। आ मिथिला जतऽ हजारो सालके इतिहास छै, शायद ओहिसँ बेसिए हेतै, एकसँ एक विद्वान एहन मूर्धन्य जगह। आओर शायद हमसब अपन जे पीढ़ी छै या अबैवला पीढ़ी छै तकरा प्राइड फील होइ जे हमसब एहि माटि पानिके आदमी छी। तऽ रहए जे एक छतके नीचे किए नहि भऽ सकै छै जे मिथिलाके खान पान, मिथिलाके म्यूजिक, मिथिलाके कल्चर, मिथिलाके चीज। आओर अबैवला जेनरेशन धीरे धीरे जे बिसरि रहल छै, जेना कहलियै भनसाघर, आब धीरे धीरे हमसब तऽ बच्चामे बात करियै भनसाघर, आब लोक किचनके अलावा भनसाघर बजितो नहि छै। आब ओ भनसाघरमे जेबै तऽ जे ओतुका खाना छै, हँ, जे हमसब एखन टेस्ट केलियै किछु देर पहिले, तऽ ओ सभटा चीज धीरे धीरे विलुप्त होइ जाइ छलै। लेकिन आब एहि मिथिला हाटमे मिथिलाके चीज अहाँके सभटा एक छतके नीचाँमे भेट जायत। तऽ ई सबसँ पैघ हमरा प्रसन्नता एहि दुआरे भेल। आओर एकरा कमर्शियली केना सक्सेस करैके, सरकारमे कोनो चीज बना दै छै, किछु दिन तऽ चलै छै ओ आ फेर ओ बन्द भऽ जाइ छै, ओहो एकटा बड़ा चैलेंज रहै। तऽ हमरा ख्यालसँ आब जेना ट्रैक पकड़लकै हँ तऽ ई ठीक ट्रैक पर जा रहल छै। मिथिलाके लोग अहाँके विकास पुरुष सेहो कहै छथि, तऽ की अहाँ जे पोखरिके बात केलियै तऽ हमसब की भविष्यमे ई सोचि सकै छियै जे हमर सबके गाँवमे तऽ मने गाँवे गाँव पोखरि छै, तऽ की ओहन एहन बच्चा मिथिलासँ निकलि सकै छथि, एकसँ एक तैराक निकलि सकैए? तऽ एहन किछु हमसब सोचि सकै छियै जे अहाँके विजनमे अछि जे एहन तरहक कोनो कम्पीटिशन राखल जाय या फेर एहन तरहक कोनो व्यवस्था कयल जाय, ट्रेनिंग देल जाय बच्चा सबके जे ओसब बड़का बड़का स्विमर्स बनि सकथि आओर नेशनल लेवल पर जाकऽ मिथिलाके नाम कऽ सकथि, कियाकि हमर सबके गामे गाम पोखरि अछि। गुड क्वेश्चन। एहि दुआरे कि ई बिल्कुल पोटेंशियल छै एहि चीजके। एक पार्ट एहिमे आओर ऐड कऽ दी, लोकल जॉब क्रिएट भेनाइ, तहन ओहिपर अबै छी हम। एहि एरियाके लोक करीब करीब 250 लोक काज करै छै, 250 लोकके परिवार चलि रहल छै। 40-50टा तऽ भऽ सकैए बाहरोके एक्सपर्ट किछु होइ, जे हम जे चेक केलियै हिनका सबसँ, 150-200 लोकल लोक छै। कएटा महिला भेटतथि भनसाघरमे जे घरमे रहै छलखिन, आब भनसाघरमे काज कऽ रहल छथिन, दरमाहा भेट रहल छनि। हम पुछलियै पी एफ कटै छै कि नहि, प्रोविडेंट फंड, कहलनि पी एफ सेहो कटि रहल छै सबके। तऽ आब अपन गाँवसँ आबिकऽ, अपन घरसँ आबिकऽ एतऽ काज करै छथिन। तऽ ई एकटा चीज भेलै। आओर ई सही बात कहलियै अहाँ जे मिथिलामे जे एतुका गाँवे गाँव पोखरि रहै चीजके, तऽ ओ कऽ कऽ जे केना एतुका यूथके ओहिसँ कनेक्ट कयल जाय। आओर हमरा लगैए जे मिथिलाके एकटा समय आबि गेलै हँ जे, आओर हम जेन्युनली बिलीव करै छियै जे पॉलिटिक्समे रहि कऽ जे जेना मिथिला हाट एकटा सक्सेस स्टोरी हमरा लगैए धीरे धीरे जा रहल छै, एहन टाइपके बहुत सारा काज कऽ कऽ आओर एकटा रिवर्स माइग्रेशन सेहो भऽ सकै छै मिथिलामे, जेकि पॉसिबल छै। आओर निश्चित रूपसँ जे स्पोर्ट्स एक्टिविटी जे छै, हमरा लगैए पहिले होइतो छलै गाँव ताँवमे देखै छलियै जे एक्टिविटी बहुत नहि देखा पड़ि रहल छै। तऽ खास कऽ कऽ जहन एतेक पानिके आओर एतेक अथीके छै, निश्चित रूपसँ ई कॉम्पिटिशन कयल जा सकै छै। अहाँ बढ़िआँ आइडिया देलहुँ एहिमे, एकरा हम आगू हमसब जरूर टेकअप करबै। बिल्कुल सर, विभाग अहाँके छै आओर अपेक्षा लोक ओकरेसँ राखै छै जे काज कऽ रहल छथिन। तऽ अहाँ काज कऽ रहल छियै तऽ भऽ सकै छै जे भविष्यमे इहो पर अहाँके ध्यान जाय आओर अहाँ आगे करी। तऽ आओर की सब छै जे मिथिलामे हमसब आगू बढ़ैत देखबै मिथिलाके, आओर लगतै जे नहि किछु तऽ चेंज भेलै आ पिछला किछु दशकसँ जे चीज थमि गेल छलै ओ चीज आगू बढ़ि रहल छै? हमरा लगैए दूटा चीज जे मिथिलामे छै, कियाकि मिथिलामे हमरा लगैए जे ई जे जे विभागके हम देखै छियै, खास कऽ कऽ ओहिपर हम कहि सकै छी जे अगर वाटर मैनेजमेन्ट ठीकसँ भऽ जाइ छै, बाढ़िके प्रकोपके कम कऽ दै छियै आओर पानिके सुविधा सिंचाइमे भऽ जाइ छै, आधा ट्रांसफॉर्म ओहिसँ भऽ जेतै, कनेक्टिविटी इम्प्रूव कऽ जेतै, अहाँके लोकके अबै जाइमे सुविधा भऽ जेतै, एग्रीकल्चर प्रोड्यूस ओकरा मार्केट भेट जेतै, तऽ हमरा लगैए ओहिसँ बहुत सारा चेंज अहाँके देखा पड़ि जेतै, जाहिपर हमसब काज कऽ रहल छी। आ दोसर जे हमरा लगैए जे एतऽ इन्वेस्टमेन्ट एनाइ, खास कऽ कऽ एजुकेशनके क्षेत्रमे अगर कोटा हब बनि सकै छै तऽ मिथिलाके ई एरिया सर्विस सेक्टर छै, एजुकेशन छै, हेल्थ सेक्टर छै, एग्रीकल्चर बेस्ड अहाँके इंडस्ट्री छै। हमरा लगैए ई सब एरियामे अबैवला टाइममे जँ एक्टिविटी बढ़ै छै तऽ बहुत सारा जॉब, बहुत सारा लोकके आमदनी ओहिसँ इम्प्रूव करतै। टूरिज्म एकटा पैघ सेक्टर भऽ सकै छै मिथिलामे, जाहिपर बहुत काज नहि भेलै हँ एखन तक। आओर मिथिलाके लोक सिर्फ मिथिलेमे नहि रहै छथिन, आब मिथिलाके लोक पूरा देशमे, पूरा दुनिआँमे मिथिलाके लोक अपन घर अबै छथिन। तऽ हमरा कए आदमी कहलथि जे हमरा होइ छलै जे अबै छी या हमरा सङ्गे बाहरके बहुत लोक अबै छथि, तऽ लोकके ई लगै छै जे हम कतऽ लऽ कऽ जइए हुनका, तऽ ताहिमे मिथिला हाट एकटा बहुत पैघ जगह धीरे धीरे लोकके भेटलै हँ अबैके। नहि, चीज काज तऽ भऽ रहल छै सर। आओर एकटा अहाँके आओर डिपार्टमेंट छै सूचना एवं जनसम्पर्क। हमरा लगैत अछि अगर बंगालमे अपन भाषा पर काज कऽ कऽ लोक रोजी रोटी, कोनो जर्नलिस्ट अपन जीवन यापन कऽ सकैत छथि, तऽ हमसब किया नहि कऽ सकैत छी? एहिके बारेमे की भविष्यमे हमसब सोचि सकैत छी जे मिथिलामे सेहो जर्नलिस्ट सब अपन जिन्दगी नीकसँ जी सकैत छथि, या मिथिलाके ई चीजके हमसब आगू बढ़ैत देखबै? नहि, मैथिली भाषासँ जुड़ल जे पत्रकारिता रहै जे लगभग विलुप्त भऽ गेलै। एक समय रहै जे मैथिलीसँ मे भाषामे छपल पत्रिका, मैगजीन ईसब रहै छलै, धीरे धीरे गायब भऽ गेलै। आओर आब बदलि गेलै हँ रूप, आब प्रिन्टेड फॉर्ममे कम अबै छै, आब डिजिटल फॉर्ममे बेसी अबै छै। तऽ निश्चित रूपसँ आओर मैथिली भाषा सिर्फ आब भाषे नहि छै, एहिसँ तऽ बहुत लोक परीक्षा पास कऽ कऽ एट शेड्यूलमे छै, तऽ ओहूमे बहुत स्कोप छै। तऽ अबैवला टाइममे हमहूँसब एकर प्लान कऽ रहल छियै जे केना एकरा इनकॉपरेट कयल जाय, जे सरकारो एहि भाषामे जे कोनो पत्रकारिता भऽ रहल छै तकरा सरकारोसँ मदद भऽ सकै, ताहिपर हमसब वर्कआउट कऽ रहल छी। मिथिला मिररके समय देला सर, बहुत बहुत धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद, thank you. तऽ सुनलहुँ अपने सब, ई छला संजय कुमार झा, जल संसाधन मंत्री। और बता दी कि सबसँ बड़का बात छै कि अहाँके लक्ष्य निर्धारित रहबाक चाही। एहन नहि छै कि आगू नहि बढ़तै, सब चीज धीरे धीरे एकटा परफॉर्मेंस पर एतै, लेकिन अहाँके लक्ष्य निर्धारित रहबाक चाही और आगू बढ़ैत रहबाक चाही। हमरा सबके आगू हमसब मैथिलीके अहिना बढ़ैत देखबै। फेर कोनो एहने विकास पुरुष संग अपने लोकनिके सोझा आयब। सहयोगी राजीव चौधरी संग हम स्नेहा झा, जय मिथिला। Tufcon XT600 HCR TMT Rewa। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।